तऽ केहन छी अहाँ सब? तऽ स्वागत अछि अहाँ सबके हमर वीडियोमे। और अगर ई वीडियो अहाँ सबके नीक लगे तऽ कमेंट करब और अहाँ सबके की राय यऽ से जरूर देबै कमेंटमे, कियाकि हम जानऽ चाहै छी कि किनकर किनकर राय जे छै से हमरा से मिलै जुलैया और के जे छै से एहि चीजके पक्षमे छथि, विपक्षमे छथि, से जरूर कमेंटमे कहब। और बहुत जरूरी है अहाँ सबके कमेंट। तऽ बौआके स्कूलमे ने पिकनिक, सिनेमा ई सब होइत रहै छै। अहूँ सबके बच्चा सबके स्कूलमे होइत हैत, सब स्कूलमे होइ छै जे पिकनिक पर लऽ जायत, घुमै लए लऽ जायत, इंडिया गेट, सिनेमा देखबै लए करैत रहै छै। लेकिन ओ सब चीज ठीक छै, पाइयो लै छै 1000, 500, 300, जकर जे जतऽ जेहन रहल तऽ पाइयो लोक दऽ देतै। हमरा ई नहि समझमे आबै, एक तऽ अहाँके हम पाइ दऽ रहल छी, अपन बच्चा दऽ रहल छी। एहिसँ पहिलेहो हमरा ई चीजके बहुत रहए, लेकिन कहलहुँ जो जाय दही। फेर देखै छी समय साल एतेक खराब भऽ रहल छै, देखिए रहल छै दिल्लीमे की भऽ रहल छै। आए दिन जे छै से बच्चा लापता भऽ रहल छै इसकुलके गेटके बाहरसँ, तऽ इसकुलवला मानिते नहि छै, गेटके बाहर छौ तऽ तोहर छौ। तऽ ई चीजके ने विरोध हेबाके चाही। एक तऽ हम अहाँके बच्चा देलहुँ तऽ अहाँ रिस्पॉन्स उठेबै ने कि हँ, हम बच्चाके लऽ जाइ छी, सही सलामत आनि कऽ देब, अहाँ पाइ दिअ, अहाँके बच्चा सेफली घर पहुँच जायत। नहि, ई कंसेंट फॉर्म जे छै से ई साइन करा लेल जाइ छै। हमरो बौआके पिकनिक छै, हमरा बिल्कुल इच्छा नहि कि भेजी, लेकिन बच्चाके बुझिते छियै, सब जेतै ई नहि जेतै मुँह लटकि जेतै। लेकिन साइन तऽ हम कऽ देलियै हन, लेकिन कहीं ने कहीं गलत छै। इसकुलवलाके ने ई चीजके जिम्मेदारी लेबाके चाही, ओकरा ई फॉर्ममे ने रिस्पॉन्स लेबाके चाही कि हम रिस्पॉन्स लऽ रहल छी अहाँके बच्चाके, अहाँके बच्चा जे यऽ से हम सुरक्षित लऽ जायब, लऽ जायब आओर सुरक्षित दऽ जायब। लेकिन ओहिमे उल्टा हमरेसँ लिखवा दै छै कि I allow my ward ward कि हम अपन बच्चाके ओकरा दऽ रहल छियै, अपन वार्डके ओकरा दऽ रहल छियै। बट इसकुल जे छै से कोनो रिस्पॉन्सिबल फॉर एनी अनटुवर्ड हैपनिंग, मतलब किछु हेतै तऽ ओकर ओ गारंटी नहि लऽ रहल छै। हमरा बहुत ज्यादा गुस्सो आबि रहल यऽ, लेकिन वएह छै, बाल बच्चाके देख लोक करतै की। लेकिन मैमके हम एतेक कहि देलियनि कि प्लीज मैम, समय देखते छियै, सेफली लऽ जायब। लेकिन कहीं ने कहीं एकर विरोध हेबाके चाही, इसकुलवलाके ई रिस्पॉन्स लेबाके चाही। एहि पेपर पर मे ओकरा हम सब साइन करबैती कि तू साइन कर भाई, लऽ जाइ छै हमर बच्चाके तऽ नीकसँ दऽ जेबै, पर उल्टा वएह साइन करबै छै। ई कहीं ने कहीं गलत छै कि नहि से अहाँ सब कहू, आओर किनका सबके लगैया कि ई एना नहि हेबाके चाही। कमेंटमे अहाँ सब अपन अपन राय जरूर देबै। जते माँ छी खास कऽ ओ रिप्लाई जरूर करब एहिमे वीडियोमे। हम आकांक्षी छी अहाँ सबके बात सुनै लए, बात समझै लए कि अहाँ सब की राखै छी उम्मीद, या फिर हमरे गलत सोच यऽ। कियाकि डॉक्टर लगमे तऽ समझि गेलै कि ओ पेशेंट लऽ गेलै, ऑपरेशन करै छै, पर ई स्कूल सबमे यार स्कूलके रिस्पॉन्स लेबाके चाही, बुझलियै? बाँकी अहाँ सब छी जनता, कहियौ कि हमर सोच गलत छै या की।